एलै बजल खसौआ। मरे के बेर में तऽ बियाह कर के गेलै हमरा दुख दै लए। आरो तोरीमे हम आबै छियै तऽ छछकि के ओतऽ चलि जाइ छै। तेना हमर थथुने ने एकरा नीक लगै छै। एक तऽ कहै छलियै छोड़ा सबके बियाह नहि करबै रौ, नहि करबै रौ, तैयो हमरा बियाह जबरदस्ती करेलक। आ ने सुनू ने, घरमे खायवला सामान आओर अछि? तेल साबुन नहि बजतै। जाइ छियै हम, आ हम जेबै, छौड़ा सब एतै तऽ टनाक टनाक बजतै, देखियौ ने। भौजी, की छै हाल खबर? एकदम ठीक छै। आउ, बैठो बैठो। हटि कऽ कथी लए बैठल छै? कनि सटि कऽ बैठो ने। आब भेलै ने? हँ। आ मांगन भैया के हाल खबर की छै? केहन बात बजै छी? ओकर नाम नहि लिअ हमरा जरे। हमरा तऽ एक रत्ती बैठै लए मन नहि होइए। अहीं छी कि हम एक महीनासँ अइए बैठल छी अहीँके देख देख कऽ। ओकर बात नहि करू हमरा जरे। मोर बेरमे बियाह करलकै। बुढ़बाके मुँह देख देख कऽ तऽ हम अपन मुँहे बिसरि गेली। ए, बुढ़वा साफे पसन्द नहि छै ने? मोर एहि बेरमे बियाह करतै तऽ ककरा पसन्द पड़तै? आ मरतै आब तऽ हम ओकरा जरे बैठ कऽ कथी करबै? हमर भैया कथी देख कऽ देलकै, नहि देलकै ई बुढ़बा हाथे। हम तऽ मन होइए कखन तऽ फाँसी लटकि कऽ मरि जाउ। अहाँ चिन्ता नहि करू, हम छियै ने। अहूँ तऽ कहियो फिल्म सिल्म एनो देखबै लए सुनबै लए लऽ जाउ, कनि मन मूडो फ्रेश हेतै। ओ बुढ़बाके मुँह तऽ देखैत देखैत हमरा मन तऽ की कहब। चिन्ता अहाँ नहि करू, हमसब प्लान बनाइ छियै, जा पड़तै फिल्म देखै लए। वएह तऽ कहलियै, एक दिन चलू ने, जाइ छी फिल्म देखै, बाजार घुमि आबि। नहि नहि, जेबै, फिल्म देखबै। हँ। सिटी मॉल में घूमबै, भाट भटेनी में जा पड़तै। हँ। कपड़ा सपड़ा किने पड़तै ने। वएह तऽ कहलियै, बुढ़बा जरे तऽ हमरा बैठे की कहब। आब की करबै, हम तऽ आबै छी सब दिन भेटै ले, आ कहियो काल जे ई बुढ़वा छै ने, बखते में चलि आबै छै। कुछो सब नहि करतै। काम कथी खत्म करतै? करि दै कथी छै। करतै ओ बुढ़बा? हम छी, आउ ने अहाँ। हेतै हेतै। अहाँ आउ ने। कथी करतै ओ बुढ़बा? मरे बेरमे मरि जेतै देखते देखते। ए, आ नहि देखै छी बुढ़वा कखनो काल समये में आबि जाइ छै। कथी? सब काम नाश करि दै छै। कथी करतै ओ बुढ़बा? देखते देखते मरि जेतै, मरि जेतै, हमर कपार से बोझ हटि जेतै। अहाँ चिन्ता नहि करू, काल्हि के प्लान बनाइ छियै, काल्हि दुनू गोरा। लिअ, अहाँ मतलब फिल्म देखै लए जायब ने? हँ हँ। तऽ अहाँ जाइ से पहिने, मतलब एक घंटा अगाडि हमरा मिस कॉल करि देब। हेतै। हम हेतै। एकदम रेडी भऽ कऽ हेतै। बैठब। हेतै। लिअ भौजी, हम एखन जाइ छियै। हेतै हेतै। हेतै। लिअ, जाउ। बौआ। ए, एखन राखा फोन, एक क्षण में बात करै छियै। तऽ मांगन भैया भेट गेल छै। हँ भैया, की बात कह? बौआ, गोर लागै छी बौआ। हँ हँ। तोरा देखै की छियौ भेलै तऽ भीतरी से और मारे लगैया। से की बात, की भेलै? एक महीना भए गेलो हँ हँ। बियाह केला। हँ हँ। कनिया के बोली केहन छै, मुँह केहन छै, सेहो तक ने बाबू हट देख। तरीका, तू चिंता किया करै छ? ओ तऽ एके मिनट ठीक भए जेतै। आय, एक मिनट में? ए तेरी के, ओ साधारण बात छियै। बौआ, गोर लागै छौ। ए, अहाँके ओ तऽ अहाँके कनिया के हम एके मिनट ठीक करि देबै, लेकिन भैया एकटा बात, तोरा मौगी बने पड़तऽ। आय? हाँ हो तो। मौगी बने पड़ता है? आरो तोरी में। मौगी बनबी ने तब ने हेतै। साफे मौगी? साफे मौगी बने पड़तौ। आरो तोरी में, ते हमर भनसिया से बजिते छै आ हमरो मौगी बना के हमरो बने लाइन फिट कर देबी, फिट कर देबी। नहीं हो भैया, है तरीका उ नहीं कि देखाई के लेल तोरा 5 मिनट के लेल मात्र बने पड़तो मौगी। बोले बजे के लेल? बजै के लेल। जोरे सुगा। तोरा- अपनी में तोरा कोठी घोड़ा तर में पूजा देबो। हे भैया, सुन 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 सुन, तू 5 मिनट के लेल मौगी बना आ तोहर कनिया के हम एके मिनट में ठीक कर देबो, हेतै ना? की करे पड़तै, कहते। तोहे मौगी बन के तोरा साड़ी लगा पड़त आ कनिया रहे जे हेबा ना तऽ कनिया रहे जे बनबा तेकर बाद हम सब बात तोरा सिखा देबो। तू टेंशन नहीं कर, चिंता नहीं बौआ कर। बौआ अपनी में तोरा हम कोठी गोड़ा तर में पूजा देबो। तू चिंता नहीं कर, बुझ जेतै। भैया ओकरा हम की कहबै एकटा बात बुझली कहबै, देखी ई गाम के लाल चाची छियै, सबसे बूढ़ छै। उ लाल चाची आबि रहल छै तोहर लग, ओकरा से बजही भूकी, ओकर से ढील तकाही, ओकरा नीक से माया करही आ तेहे चिंता नहीं कर आ तोरा तऽ मोगी बना देने रहबो। अरे बुआ कते बुझै छी जोरे सुगा। तू चिंता नहीं कर ना भैया, हमर बुद्धि बड़का डबल छै। तोर बुद्धि बड़का छौ। ए बाप रे बाप, की कहली? तोरा तऽ हम एके मिनट में बजा देबो। हेतै ना? हाँ। हेतै भैया, ले चल। ले चल। प्रमोद जी भौजी, यौ भौजी, कोने छियै? हँ हँ, कहू कोना एलियै? सुनू, गाम में एकटा सबसे पुरान 100 बरस पुरान लाल चाची छै। उ कहलकै से मांगिन भैया के परिवार छै, हम देखै ले जेबै। ठीक है, एने ने आउ ने तऽ। देखियौ, उ 100 बरस पुरान छै लाल चाची, ओकर से ढील तका लेबै, बोलि लेबै। ओकर ढील तकनाइ के मतलब आशीर्वाद देनाइ छै, बुझलियै कि ने? ठीक है, एने ने आउ। हेतै, हम बोला के आनै छियै। हेतै। हेतै हेतै भौजी। मांगे बौआ छियै। भौजी। मांगे। आ देखियौ लाल चाची आयल। कोने छै? हमरा तऽ सुनबो नहि करैए। हँ हँ, बैठाओ, ओतऽ बैठाओ कुर्सी में। हाँ भौजी, एने कहिए चाची, एने कहिए बैठे ले। आय, छै ने कनिया? हाँ हाँ, कनिया छै। लिअ काकी, अहाँ बातचीत करू कनिया से, हम अखने जाइ छी। लिअ। कनिया। हँ कहू चाची। मांगन छौ घर में की? उ मांगन बुढ़वा के बात नहीं करू हमरा जरे। मांगन बुढ़वा के बात करबे तऽ हम अहूँ जरे नहीं बात। आब आब बंचिया, बैठो। अच्छा कहो समाचार, की समाचार छौ? समाचार तऽ आब की कहब, नीके है सब समाचार। आँय? कहै छलै किछु नहि जोड़ै छै मांगन, साँचे बात छियै भनसिया? हँ, कतऽ दारू पी कऽ बैठल हेतै, कथी जोड़तै घर के चीज? मरतै आब बुढ़वा, बुढ़ारी में बियाह करलकै तऽ कथी करतै बुढ़वा? दारू पियैत हेतै कतौ। भनसिया, कहले मुड़ी पर से नौआ खसाबो, ढील ताकि दै छियौ। ढील ताकबै चाची? हँ। हँ, लिअ। जोरे मंगनिया, तोरा बज्जर खसतौ। देखी कनिया के ढील कते छै, कनिया सुखा के शांति भए गेलै। हे भगवान, जो बज्जर खसतौ मंगनिया। मरतै आब बुढ़वा, बुढ़ारी में बियाह करलकै तऽ मरतै नहि तऽ कथी करतै आब? देखो ते कनिया आयल रहै एक महीना पहिने, कनिया के गाल मुँह सब बैठ गेलै, देखो। तऽ बुढ़वा कथी, उ बुढ़ारी में बियाह करलकै तऽ कथी करतै उ? कनिया, एकटा बात कहबो? हँ कहू। मांगन हमरा लग कानै छलै, कहै छलै चाची कने हमरा बजा दिअ, बजि जाहक ने एक दिन। धुर, के बतौ बुढ़वा जरे नहि बजबै हम। बुढ़वा जरे, अहूँ जरे नहि बजब चाची हम। उ बुढ़वा जरे बजनाइ से निमन तऽ फांसी लटकि कऽ मरि जेबै हम। माने बुढ़ारी में। बजि जाहक, बजि जाहक। नहि बजबै हम। बजबो करै छह तखन।